बच्चा बूढ़ जुआन, जानकी एफएम सुने बच्चा बूढ़ जुआन, जानकी एफएम सुने बच्चा बूढ़ जुआन। मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज जानकी समाचार में अपने के स्वागत है। राजन से सुनल जाओ समाचार। एखनुका मुख्य समाचार। आगामी संविधान में संघीयता के अस्वीकार करे के षड्यंत्र भ रहल तराई मधेश लोकतांत्रिक पार्टी के केंद्रीय उपाध्यक्ष लाल के आरोप। पूर्व पश्चिम राजमार्ग अंतर्गत कंचरपुर में मोटरसाइकिल दुर्घटना में पड़ी 3 के मृत्यु, 1 गोटे गंभीर घायल। रथट में सशक्त प्रहरी अवैध रूप में रकम वसूली कर रहल शीर्ष नेता सब दोहरा चरित्र देखा रहल गृहमंत्री गच्छेदारक आरोप। वन मंत्री ओकील मुसलमानक पीए घूस ल रहल काल पकड़ाओ। संचार माध्यम के सहयोग करबा लेल सरकार प्रतिबद्ध रहल अर्थमंत्री पुन के कहल। तराई मधेश लोकतांत्रिक पार्टी के केंद्रीय उपाध्यक्ष ब्रिखेश चंद्र लाल आगामी संविधान में संघीयता के अस्वीकार करे के षड्यंत्र भ रहल आरोप लगेने अछि। तराई मधेश लोकतांत्रिक पार्टी जनकपुरक नगर अधिवेशन के उद्घाटन करैत उपाध्यक्ष लाल तीनू पैघ दल एकजुट भ क जेठ 14 गते संघीयता बिना के संविधान लाबऽ के प्रयास कर रहल दावा केने अछि। संविधान जबरदस्ती आबि रहल छै नेपाल में। संविधान में वास्तव में कहू तो संहिता के अस्वीकार करे के प्रयास कर रहल छै। जे बात के शंका हम लोग पहले से कहै छलियै कि कांग्रेस, एमाले आ माओवादी तीनू पार्टी मधेश के बारे में ई तीनू पार्टी एके जगह खाली ऊपर से सब नाटक करे। संघीयता सहित मधेसी के अधिकार बिना के संविधान जारी कयल गेल त ओहि संविधान के मधेसी जनता कोनो हालत में स्वीकार नहि करतैक आ मधेसी जनता अपन भाग्य के निर्माण स्वयं करबा लेल बाध्य हेतैक लाल चेतावनी देने अछि। अगर आए वाला संविधान में हमरा सब चाहे छी जे शांति और संविधान हो, देश में शांति के स्थापना हो और संविधान के निर्माण हो, लेकिन आए वाला संविधान में अगर मधेसी के सेना में भर्ना करे के व्यवस्था नहीं रहते, अगर मधेसी के पुलिस में भर्ना करे के व्यवस्था नहीं रहते, अगर मधेसी के कर्मचारी में भर्ना करे के व्यवस्था नहीं रहते, अगर मधेश में विकास के लिए मधेश के प्रशासन नहीं दिल जेते, संघीयता अगर नहीं दिल जेते, तो मधेश के उस संविधान स्वीकार नहीं होते और मधेश अपन भाग्य के निर्माण के लिए मधेश के आगा बढ़े। भावी संविधान में मधेशक मुद्दा के संबोधन नहीं कयल गेल त तराई मधेश लोकतांत्रिक पार्टी सहित अन्य मधेशवादी दल समक्ष अपन संविधान अपने बनाबऽ के विकल्प नहीं रहि जेतैक हुनक कहब छलनि। तीनू पैघ पार्टी के शीर्ष नेता सबके अलग अलग जिम्मेवारी देल गेल अछि, जाहि में ओ सब जेठ 14 गते संविधान घोषणा करऽ के प्रयास कर रहल उल्लेख करैत ओहि संविधान में मधेशक एजेंडा के समावेश नहीं कयल गेल त तराई मधेश लोकतांत्रिक पार्टी सहित अन्य मधेशवादी पार्टी के अपन संविधान आ अपन विधान बनाबऽ लेल अपने आगू बढ़ऽ पड़तैक लाल बतौने छलथि। जे तीनटा पार्टी के नेता सुशील कोइराला के एकटा जिम्मा भेटलैया, प्रचंड के एकटा जिम्मा भेटलैया आ झलनाथ खनाल के एकटा जिम्मा भेटलैया आ उ तीनू मिलकर सब चीज मिला जुला कर आ ज्येष्ठ 14 में संविधान के घोषणा करे के बात उ सब कर रहल छै। ओहिमे अगर मधेश के एजेंडा के अगर संबोधन नहीं करते तो मधेशवादी दल सबके और तमलोपा के खास कर तमलोपा के उ संविधान आज कोनो भी हालत में स्वीकार्य नहीं होते। तकर बाद मधेसी के आगा बढ़कर अपन संविधान के निर्माण अपने करे पड़ते, अपन विधान के निर्माण अपने करे पड़ते। ताहि दुआरे से जे बड़का नेता सब छथि, बड़का बड़का दल के कहै छथिन ई सब, जिनका सबके हम एकटा बात कहबनि जे अहाँ सब ई बात के सोच लिअ, अहाँ सब ई बात बुझि लिअ जे संविधान खाली जे छै से अगर अहाँ जारी कर देबै, ओहिमे संहिता नहि रहतै, समावेशिता नहि रहतै, तऽ ओहि संविधान के नेपाल में स्वीकार नहि कयल जायत। मधेश आंदोलन से पहिचान आ स्वाभिमान प्राप्त भेलाक बादो स्थानीय स्तर में पुराने नेतृत्व अछि जकरा संपूर्ण मधेसी के एकजुट भ क परिवर्तन करऽ के जरूरी छै हुनक कहब छलनि। संपूर्ण मधेसी के एकजुट नहि होबऽ धरि मधेश के अधिकार प्राप्त नहि भ सकैत अछि उपाध्यक्ष लाल बतौने छलखिन। संविधान नहियो बनल त स्थानीय निकाय के चुनाव कराबऽ के तैयारी भ रहल अछि उल्लेख करैत संगठन के मजबूत करबा लेल ओ कार्यकर्ता सबसँ आग्रह केने अछि। कार्यक्रम में संबोधित करैत तराई मधेश लोकतांत्रिक पार्टी के केंद्रीय सदस्य डॉक्टर विजय कुमार सिंह आगामी संविधानक संबंध में सचेत रहबा लेल संपूर्ण मधेसी से आग्रह केने छलथि। संविधान में मधेसी के कतेक अधिकार समावेश कयल जा रहल छैक एहि विषय में तराई मधेस लोकतांत्रिक पार्टी सचेत छैक सिंह बतौने छलथि। नगर समिति के सचिव पूनम झा के अध्यक्षता में सम्पन्न कार्यक्रम में रीता झा, शंभू झा, रेणु झा, धीरेन्द्र सिंह, बिन्दु ठाकुर, भोलानाथ झा, बच्चू सहितक व्यक्ति सब संबोधन केने छलखिन। पूर्व पश्चिम राजमार्ग अंतर्गत कंचनपुरक कृष्णपुर 2 में मोटरसाइकिल दुर्घटना में पड़िकऽ 3 गोटे के मृत्यु भेल तऽ 1 गोटे गंभीर घायल भेल अछि। बनहारा नदी के पुल नजीक रुकल अवस्था में रहल ट्रॉली में मोटरसाइकिल ठक्कर देला बाद दुर्घटनाग्रस्त भेल अछि। मृत्यु होवला में सबमे 18 वर्षक लोकेन्द्र चंद्र, 13 वर्षक पदम एर आ सुरेश एर रहल अछि। जनकपुरक संचार उद्यमी अरुण सिंघानिया के आई दोसर बरसी के अवसर पर नेपाल पत्रकार महासंघ धुलसा जिला प्रशासन कार्यालय धुमसा के ध्यान आकर्षण करौलक अछि। महासंघ धुलसा आई डेलीगेशन से धुमसा के प्रमुख जिला अधिकारी संग भेंट क घटना के विषय में ध्यान आकर्षण करबैत हत्यारा के सार्वजनिक करबा लेल दबाव देने बताओल गेल अछि। जनकपुरक शिव चौक से निकलल संचारकर्मी सभक रैली जिला प्रशासन कार्यालय धुमसा पहुंच क प्रमुख जिला अधिकारी के ध्यान आकर्षण करौने छल। जनकपुर स्थित टुडे संचार समूह के प्रबंध निर्देशक रहल संचार उद्यमी सिंघानिया के 2066 साल फाल्गुन 17 गते अर्थात अजुके दिन हत्या कयल गेल छल। सिंघानिया के हत्या भेल 2 वर्ष बितलाक बादो पुलिस एखन धरि हत्यारा के पकड़ाव क सार्वजनिकरण नहि सकल अछि। सशक्त प्रहरी चंदिगाहपुर गौड़ सड़क खंड के विभिन्न स्थान सब में सवारी चेक जांचक नाम में अवैध रकम वसूली कर रहल यात्री सभक उपराग रहल अछि। वीरेंद्र राजमार्ग के गरुड़ा, जयनगर आ जुनन खुनवा में रहल सशक्त प्रहरी के चेक जांचक लेल खटल पुलिस अवैध रकम वसूली कर रहल पाओल गेल अछि। चंदिगाहपुर गौड़ सड़क में जा रहल बस में गौसा सामान्य घरायसी प्रयोजन के लेल लाओल जाय वाला सामानक समेत पैसा मांग कर रहल सब साहन सब उपराग व्यक्त केने अछि। चेक पॉइंट सब बाउल पत्थर लऽ कऽ जा रहल ट्रैक्टर तथा ट्रक सब संग समेत रकम वसूली कर रहल अछि। सशक्त प्रहरी के सुरक्षा देबऽ के व्यवस्था भेला बादो अपने सँ रकम वसूली करऽ लगला बाद सब साधारण जनता त्रसित बनल अछि। उप प्रधान एवं गृह मंत्री विजय कुमार गच्छेदार काठमांडू उपत्यका के विभिन्न नदी किनारक जमीन अतिक्रमण क कर रहि रहल नक्कली सुकुम्बासी के हटा कऽ छोड़ब प्रतिबद्धता व्यक्त केने अछि। सार्वजनिक जगह अतिक्रमण क सुकुम्बासी सबके नाम में अभिराशि सी घर बना कर रहि रहल व्यक्ति कोना क सुकुम्बासी भेल वो बतौने छलथि। अधिकार सम्पन्न बागमती सभ्यता एकीकृत विकास समिति द्वारा बागमती नदी सभ्यता संरक्षण तथा संवर्धन संबंधी आई छलफल के उद्घाटन करैत वो समस्या समाधान क कऽ छोड़ब धारणा व्यक्त केने छलथि। वो अपने बेर बेर शीर्ष नेता सबके भेंट क अपन अपन स्थान से सुकुम्बासी हटाबऽ सहयोग कर आग्रह केने मुदा वो सब दोहरा चरित्र देखौने आरोप समेत लगौने छल। महतरीक सुन्दरपुर गाविस के कार्यालय में विगत 20 दिन से कयल गेल तालाबंदी एखनो तक खुजा नहि सकल अछि। तालाबंदी कयल गेल बादो संबंधित पक्ष कोनो चाँखि नहि देखौने कहैत स्थानीयवासी सब तालाबंदी के निरंतरता देने अछि। गाविस सचिव शिवराम पांडे महीनो दिन से कार्यालय में उपस्थित नहि भऽ अपन मनामानी ढंग से सदन मुकाम में रहि रहल तलब भत्ता लैत आबि रहल स्थानीय राजकुमार साह बतौने अछि। जिला प्रशासन कार्यालय तथा प्रधानमंत्री के कार्यालय में ज्ञापन पत्र बुझौला बादो कोनो सुनवाई नहि भेल ओ सब उपराग व्यक्त केने अछि। वन मंत्री वकील मुसलमानक स्वकीय सचिव पीए घूस लऽ रहल समय पुलिसक फंदा में पड़ल अछि। प्रहरी नायब उपरीक्षक डीएसपी लक्ष्मी लालमणि आचार्य नेतृत्वक टोली सिंहदरबार स्थित पूर्व दक्षिण हनुमान ढोका में रहल पीस फंड रेस्टोरेंट से रंगे हाथ नियंत्रण लेने अछि। यादव घूस लऽ रहल सूचना के आधार पर अख्तियार प्रतिनिधि सहित पुलिसक टोली परिचालित कयने छल। अर्थमंत्री वर्षमान पुन लोकतांत्रिक आंदोलन में महत्वपूर्ण भूमिका निर्वाह क कऽ ओहि के संस्थागत करक कार्यक्रम आ कार्य समेत पैघ योगदान पहुंचबैत आयल संचार माध्यम सबके सहयोग करबा लेल सरकार प्रतिबद्ध रहल बतौने अछि। नेपाल पत्रकार महासंघ काठमांडू शाखा द्वारा बुझाओल गेल 5 सूत्रीय ज्ञापन पत्र लैत ओ कहलनि जे देशक लोकतांत्रिक आंदोलन के समर्थक आ सार्थक बनाबऽ लेल संचार माध्यम सब द्वारा खेलल गेल भूमिका के कदर स्वरूप ओकरा सबके प्रोत्साहन आ सहयोग करबा लेल आवश्यक कदम उठाओल जायत बतौने छलखिन। अर्थमंत्री पुन सरकार देशक संचार माध्यम सबके लेल व्यवस्था व्यवस्था केने समानुपातिक विज्ञापन वितरण प्रणाली के व्यवस्थित करऽ के तथा राज्य से उपलब्ध कराओल जाय वाला अन्य सुविधा में सेहो किछु थप करैत निरंतरता देल जायत विषय में संबंधित पक्षन विचार विमर्श करऽ के आगू बढ़ाबऽ के विश्वास दियौने छलखिन। राज्य द्वारा देल गेल सेवा सुविधा में लाओल गेल विभिन्न रकम में कटौती भेला सँ ओहि में असर नहि होबऽ जकाँ गृह कार्य संबंधित पक्ष बैस कऽ परामर्श कऽ कऽ निष्कर्ष निकालल जतेक मंत्री पूर्ण कहने अछि। पत्रकार महासंघ काठमाडौँ शाखा स्थापना केने कल्याणकारी कोषक लेल सेहो आवश्यक सहयोग करबा लेल सरकार प्रतिबद्ध अछि। पत्रकार महासंघ काठमाडौँ शाखा के अध्यक्ष गोविन्द प्रसाद चौलागाई हस्तांतरण केने ज्ञापन पत्र में हरेक क्षेत्र में बढ़ल महंगी के चपेटा में संचार माध्यम में पड़लाक संदर्भ में लोक कल्याणकारी विज्ञापन के रकम दोबर करबाक समानुपातिक विज्ञापन प्रणाली लागू करबाक लेल तत्काल प्रक्रिया शुरू करऽ के मांग उल्लेख कयल गेल अछि। आब तापक्रम एखन जनकपुरक तापक्रम 22 डिग्री सेल्सियस रहल अछि। प्रमुख समाचार अंत में एक बेर फेर सँ। आगामी संविधान में संघीयता के अस्वीकार कर के षड्यंत्र भ रहल तराई मधेश लोकतांत्रिक पार्टी के केंद्रीय उपाध्यक्ष लाल के आरोप। पूर्व पश्चिम राजमार्ग अंतर्गत कंचनपुर में मोटरसाइकिल दुर्घटना में पड़ि 3 के मृत्यु, एक गोटे गंभीर घायल। रौतहट में सशक्त प्रहरी अवैध रूप में रकम वसूली कर रहल शीर्ष नेता सब दोहरा चरित्र देखा रहल गृहमंत्री गच्छेदारक आरोप। वन मंत्री वकील मुसलमानक पीए घूस ल रहल काल पकड़ाव। संचार माध्यम के सहयोग करबा लेल सरकार प्रतिबद्ध रहल अर्थमंत्री पुन के कहब। एहिक संग एखनुका जानकी समाचार एतै सम्पन्न होइत अछि। पुनः जानकी समाचारक संग उपस्थित रहबेटा करब। ताधरि सुनते जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार। अरे भाई की सुनू, पल पल के खबर घर बैसल सुनू।